हनुमाननगरको स्कुलमा एकदम साइकल वितरण चाहिँ बेटी पढाओ बेटी बचाओ अभियान अन्तर्गत सामाजिक विकास मन्त्री उहाँ चाहिँ हाम्रो यहाँ श्री महावीर मावि विद्यालयमा चाहिँ प्रवेश गरिसक्नु भएको छ र उहाँलाई हाम्रो भाइ बहिनीहरूले स्वागत गर्दै हुनुहुन्छ। स्वागतको क्रममा चाहिँ हाम्रो भाइ बहिनीहरू एकदमै चाहिँ व्यस्त हुनुहुन्छ र अझै चाहिँ म भाइ बहिनीहरूलाई चाहिँ बेला पनि हाम्रो मन्त्रीजी चाहिँ हाम्रो मन्त्री आफ्नै स्थानीय विद्यालयमा चाहिँ आउनुभएको छ र उहाँ चाहिँ हाम्रो लागि चाहिँ एकदमै सहयोगी हुनुहुन्छ र सहयोगकै लागि चाहिँ आउनुभएको छ। आज चाहिँ हाम्रो कक्षा 8 का भाइ बहिनीहरूलाई चाहिँ उहाँले चाहिँ प्रदेश नम्बर 2 का सामाजिक विकास मन्त्री तथा शिक्षा मन्त्री आदरणीय श्री नवल किशोर शाह चाहिँ जो चाहिँ हाम्रो चाहिँ मन्त्री आइसक्नु भएको छ र उहाँ चाहिँ यसलाई चाहिँ हाम्रो भाइ बहिनीहरूले चाहिँ फुलको माला लगाएर चाहिँ स्वागत गर्दै हुनुहुन्छ, स्वागत गर्दै हुनुहुन्छ र वास्तवमा चाहिँ उहाँलाई चाहिँ स्वागत गर्नैपर्छ, उहाँलाई स्वागत गर्नैपर्छ किनभने सहयोग सहयोग चाहिँ उहाँबाट चाहिँ अहिले उहाँले चाहिँ हाम्रो विद्यालयलाई चाहिँ धेरै धेरै सहयोग चाहिँ गर्नुभएको छ। एउटा जिम्मेदार व्यक्ति पनि हुनुहुन्छ र उहाँले चाहिँ माया पनि गर्नुहुन्छ विद्यालयलाई, माया गरेर चाहिँ उहाँ चाहिँ आज चाहिँ यो कार्यक्रमले बेटी पढाओ बेटी बचाओ भन्ने कार्यक्रम अन्तर्गत चाहिँ साइकल वितरण कार्यक्रम चाहिँ भएको छ। प्रदेश नम्बर 2 का सामाजिक विकास तथा शिक्षा मन्त्री हुनुहुन्छ, उहाँ चाहिँ हाम्रो मञ्चमा चाहिँ आइसक्नु भएको छ र उहाँलाई चाहिँ हामी सबैजना मिलेर चाहिँ स्वागत गर्दैछ र जोरदार तालीले स्वागत गरौँ। हाम्रो मन्त्रीज्यू चाहिँ आइसक्नु भएको छ र हाम्रो अर्को अर्को अतिथि हाम्रो चाहिँ यस हनुमाननगर कंकाली नगरपालिकाका प्रमुख प्रशासकीय अधिकृत ज्यू पनि आइसक्नु भएको छ, उहाँलाई पनि जोरदार तालीले चाहिँ स्वागत गरौँ। र अब चाहिँ हाम्रो कार्यक्रम चाहिँ एकदमै चाँडोभन्दा चाँडो चाहिँ सुरु हुनेछ। हाम्रो प्रमुख अतिथिज्यू चाहिँ आइसक्नु भएको छ र म सम्पूर्ण अभिभावक, हामीलाई आशा छ सम्पूर्ण अभिभावक, विद्यार्थी, शिक्षाप्रेमी, समाजसेवी, विद्यार्थी, पत्रकार अनि सम्पूर्ण हाम्रो शिक्षक स्टाफ चाहिँ एकदमै सहयोगको लागि चाहिँ एकदमै तयारी अवस्थामा हुनुहुन्छ र उहाँले चाहिँ सम्पूर्ण व्यक्तिहरूले चाहिँ हामीलाई सहयोग गर्नुहुनेछ र हाम्रो कार्यक्रम आजको सहयोग सफल गर्नमा चाहिँ सम्पूर्ण सबैजनाको चाहिँ हात हुनेछ, सबैजनाको सहयोग चाहिएको छ किनभने कार्यक्रम सफल गर्नको लागि चाहिँ एकजना मिलेर चाहिँ हुँदैन, एकजनाले गरेर हुँदैन, सम्पूर्ण व्यक्तिले चाहिँ गरियो भने, मिलेर गरियो भने हाम्रो कार्यक्रम चाहिँ सफल हुनेछ। र हाम्रो मञ्चमा चाहिँ प्रदेश नम्बर 2 का सामाजिक विकास मन्त्री अरुण झाजीलाई चाहिँ मञ्चमा चाहिँ आमन्त्रित गर्न चाहन्छु। उहाँ जहाँ हुनुहुन्छ कृपया मञ्चमा चाहिँ आएर चाहिँ बसिदिनु। हार्दिक अनुरोध गर्दछु। धन्यवाद। अब हाम्रो कार्यक्रम चाहिँ उद्घाटन भइसकेको छ। गीतको लागि हाम्रो भाइ बहिनीहरू तयारी अवस्थामा हुनुहुन्छ। उहाँहरूको नाम चाहिँ म बोलाउन गइरहेको छु र उहाँहरू छिटोभन्दा छिटो। अब हाम्रो यो स्वागतको लागि चाहिँ भाइ बहिनीहरू चाहिँ तयारी अवस्थामा बस्नु होला र नाम बोलाउने बित्तिकै चाहिँ तल उहाँहरू चाहिँ सम्मान गरिदिनको लागि चाहिँ म हाम्रै हाम्रै उच्च विद्यालयका प्र श्री डम्बर यादवजीलाई चाहिँ हार्दिक अनुरोध गर्दछु। तपाईँ पनि मञ्चमा आइदिनु होला। विद्यालय के प्रधानाध्यापक श्री डम्बर यादव जी, मंच आसीन हनुमाननगर कंकालिनी नगर पालिका के प्रशासकीय अधिकृत सुरेंद्र यादव जी, तहिना एहि मंच पर आसीन पत्रकार बंधु प्रहरी के इंस्पेक्टर साहब एवं एहि नगर पालिका एकदम ओकरा नेपाली में कहै छै न्यानो अभिवादन, हम कहै छियै मैथिली में कहै छै सष्टांग, हमर सबके नमस्कार। आइ कार्यक्रम छै बेटी पढ़ाओ बेटी बचाओ के अंतर्गत 8 क्लास के जे विद्यार्थी छात्रा सब छै, ओहि छात्रा सबके हमर सरकार जे छै से साइकिल प्रदान करे लेल जा रहल छै। एकर मतलब ई साइकिल कोनो प्रलोभन नहीं छै। साइकिल एकटा हमसब जे छै से 8 क्लास में विद्या छात्रा सबके दऽ रहल छै, एहि लेल जे ओ 8 क्लास के पढ़ाई में सेहो सहयोग करतै। आबे पड़ै छै गाम, गाम से आबे पड़ै छै स्कूल, तऽ ओहिमे सहयोग करतै। 9 क्लास 10 क्लास में सेहो वएह साइकिल से ओहि छात्रा सबके विद्यालय आबे लेल हमसब मात्र 8 क्लास के दऽ रहल छियै। आब कार्यक्रम जे छै ई कथी लेल छै, किया छै? एहि लेल जे हमरा सब जे छै अपने बाल बच्चा में बेटा और बेटी में फरक करै छियै, करै छलियै, ओहि चीज के आब अंत होना चाही। अपने सबके हम निवेदन करै लेल चाहै छियै, अहूँ सब केकरो बेटी छलियै, आइ अहूँ सबके बेटी छै। बेटी के 2 नंबर के, आ बेटा के 1 नंबर के, बेटा के की कहै छै अपने के कहै छै इंग्लिश स्कूल में और बेटी के सामुदायिक विद्यालय में। बेटा के बात पहले और बेटी यदि कोनो मांग करे छै तऽ नहीं तोरा नहीं हेतौ, पहले भाई के होई दही। एहि सब तरह के जे अंतर छै एकरा अंत करना चाही, कारण सबके बराबर अधिकार छै, जे जे देखे पड़ै छै। तहिना हम अपने सबसे निवेदन करे लेल चाहै छियै, अपने सब जे छै महिला लोकनि जे छियै से पुरुष के जे छै अपने सब एक तरह से निर्णायक, पुरुष अहाँ सबके बिना ओ आधा रहै छै, पुरुष के अहाँ सब सहयोग करियौ। आइ सरकार कानून बनेले छै 20 वर्ष के उम्र के बादे बेटी के बियाह होना चाही। किया? सरकार कोनो अहाँ के दुश्मन नहीं छै, सरकार कोनो अहाँ के विरोध में नहीं छै, बल्कि ई कानून एहि लेल बनल छै जे 20 वर्ष से कम में यदि अहाँ बेटी के बियाह करै छियै तो ओकर अंग प्रत्यंग के विकास नहीं भेल रहै छै। हम अपना आँखि से देखलियै, यह जोगिनिया के एकटा लड़की छलै, 14 वर्ष के उम्र में ओकर बियाह भेल छलै खुशहा में, और वही लड़की के 15 वर्ष में बच्चा भऽ गेलै, फिर 16 वर्ष में बच्चा भेलै, फिर 17 वर्ष में बच्चा भेलै, फिर 18 वर्ष में बच्चा भेलै। 4टा बच्चा छलै ओकरा, 4टा बच्चा छलै। लाचार भऽ के ओ दुनू प्राणी जे छै से अस्पताल में गेलै और डॉक्टर के गोर हाथ पकड़ के कहलकै नहीं हमरा परिवार नियोजन कऽ दिअ। ओ परिवार नियोजन दोपहर में कऽ देलकै आ साँझ में आबैत आबैत ओहि महिला के जे छै से मृत्यु भऽ गेलै। संजोग से हम गाम आयल छलिए और हमरा जे छै सवेरे सवेरे पहिला न्यूज भेटलै जे एहि तरह के एकटा घटना भऽ गेल छै, जकरा ऑपरेशन भेलै ओ मरि गेलै आ ओकर शरीर के जे छै से रोड पर राखले छै। एकटा स्वास्थ्य मंत्री के हैसियत से एकटा अपन गाम ई कुशहा बनरझूला के हम अपन गामे बुझै छियै, जहिना हनुमान नगर तहिना कुशहा बनरझूला हमरा लेल छै। हम तुरंत के तुरंत ओतऽ पहुँचलियै और जब स्थिति देखलियै तऽ वास्तव में ओहिमे डॉक्टर के कोनो दोष नहि छलै। जे लड़की के 14 वर्ष में बियाह हेतै आ 20 वर्ष तक 4-4 टा बच्चा भऽ जेतै, ओकर शरीर में कुछ रहबे नहि करै छै, कुछ बाकिए नहि रहै छै। और तब डॉक्टर के अस्तूरा लगा के जे ओकरा जे परिवार नियोजन केलकै तऽ ओकरा तऽ जाइए के रहै ने। ओकर बाद जे छै से हम दुर्घटना चाहिँ संविधानमा लेख्यो, त्यो दुर्घटना झन् झनै चाहिँ बढ्दै गइरहेको छ जस्तो मलाई लाग्छ। र यसको अन्त अर्को पढ्नको लागि चाहिँ छात्रवृत्ति एना घुमि के पकड़, एना घुमि के। भाग दोसर दोसर बौआ के नाम कह। बेटा एना तक बुआ सगला की करबी दैया, सगला की करबी? हैं नियमित आवे पड़ले स्कूल सब दिना। ओ बच्चा कोने गेलै ओकरा से पूछती, ओ चलि गेल। हां ले तो हेटा चलाया मैडम जे सारी सब मदद कर दी। हां साथी है भाई लो तो ई नाम ने एकरा एकरा। हां निकाल। चाँदनी कुमारी साह, पूजा कुमारी दादा। साइकिल लगा सब दिन अभी ना दया स्कूल बाजी ना कहीं ना। हाँ ले जो ले ले जो टिफिन में भागो है। हां सर टिफिन में हमरा के नहीं जो पढ़ाई है नहीं बात। हां 100% नहीं, 100% हनी सर। हां बुढ़े में अरे झूठ बोली छी रे। नंबर सब 3% विद्यार्थी हमने पढ़ाया, 10% हम तो बुझबे नहीं करिए कैसे कहीं ना। चांदनी कुमारी साहब 6 नम्बरमा ज्योति कुमारी ठाकुर, लघु कुमारी खान, किरण कुमारी मण्डल, अनुषा तिवारी, सरस्वती कुमारी रजक।